आरो दोस्त पंडित जी अबै छौ। कहाँ छै रौ? हवे आबै छौ, आइ सार के मजा छै खायब। रौ बा, कहाँ छै देखै छियै हैया रौ? आबि गेलै, आबि गेलै, आबि गेलै। कतऽ रौ? हैया रो आबि रहल छै, आबि रहल छै, आइ मजा चिखेबै। आबऽ दही तहन। हँ रौ, हेबे रौ, हेबे। हँ, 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 हँ। आबऽ दही आइ सार पंडितवा के, आइ मजा चखबै छी। आबऽ दही, आबै छौ। आबऽ दही। नुका रह, नुका रह, नुका रह। अरे लुच्चा लफंगा सब घरो नहि पीने देबै। आबे तऽ तू घर पर जाके हम तोर बाबू के कहै छियौ बे। रे रे आदमी तू आर नहि कहियो मरबे, बुझलही? आबे ने दे, आबे दे, आज तो घर में पंचायती बैठेबो, तकर बाद देखिहे। सार लुच्चा लफंगा सब हमरा ठेके पर लगल रही है। आइ आबे दे घर पर, तब बाबूजी के कहि रे जेबो हम, बुझली? पंडित जी प्रणाम। प्रणाम, प्रणाम। की बात छै गे ललिया, बड़ा खुश लगै छै। कहलहुँ कि कतऽ जाइ छी? कतऽ जाइ छी देखै छी ने, झाड़ा फिरै लए जा रहल छी। एक तऽ भाई ई लुच्चा लफंगा छोड़ा सब ढेका खोलैत खोलैत तबाह कऽ देलक। जाय तऽ पहिले। सुनू ने, सुनू ने। की? अहाँके ढेका खोल देलक? हाँ। के ना एना कके? ए देखी गे ललिया, तोरो इएह में मन लगै छौ? हैं ना ना, हम तऽ देखेलहुँ हँ। हाँ देखेलहुँ, हाँ देखेलहुँ। अब जाय दे हमरा झाड़। एकटा गप करे के छल अहाँ से। की गप? ऐ जेबे तऽ करब, सुनू ने। गे काल्हिखिन गप करब हमरा के। पंडित जी बताई ना, हमर बियाह कब होई? अगर कहियो हेबे करतौ बियाह, बुझलही? नहि हेतौ तऽ हमरे से कऽ लिअ। हमरा जाय दे पहिले। पंडित जी बता के जाओ ना। अगे झाड़ा लगल ये भाई, या झाड़ा लग धोतिये में भऽ जाता हमरा। सुनू ना, सुनू ना, कहीं बता के जाओ ना कि अगे हमर भाई की बियाह। बताइयो? हैं अरे जाय दे पंडित जी। गे करी चुप, निक लगलो हमर थापर, निक लगलो गे। ए, फेर ना पंडित फेर जी बता, पंडित जी सुनू ना। हाँ, देख। सुनू ना, कहलहुँ की के- कहीं बता के जाओ ना, हमर बियाह कहिया होते? बता दियो। हाँ हाँ, बताओ ना। आब तऽ बुझा गेल हमरा, झाड़ो बहिरो सटै गेल। बताइयो। पंडित जी सुनू ना, अहाँ तमसा अरे बाबा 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 बाबा। निक लगलो गे। ये भाई, ये भाई। आब नहीं है पर। सुनू ना, सुनू ना, सुनू ना, पंडित जी, कहीं बता के जाओ ना, हमर बियाह कहिया हेतै? गे हेतौ, हेतौ, अगला सोमवारी के भऽ जेतौ तोरा। हमरा जाय दे। अगला सोमवारी के? अगे छोड़ ना गे। पंडित जी। अगे लटक गेलिया गे। सुनू ना। अरे बाबा। अगे हट ना गे। सुनू ना, अगला सोमवारी के तखन लेट छै। गे बताउ ना। अगला सोमवारी नहीं तो हमें बीच में हमरे से कऽ लिए बियाह, बुझलियै? हट पहिले। पंडित जी अहाँ से किया करू? सुनू ना पंडित जी। की? कहलहुँ कि हमर घर वाला जे होइती सलमान खान जकाँ। हो गए सबटा हेतौ, सलमान खान हेतौ, शाहरुख खान हेतौ, सब हेतौ। पहिले हमरा जाय दे। पंडित जी सुनू ना। गे बाबा। जेबे तऽ करब, कहीं हमरा हाथ जे देख देती तऽ हमर भविष्यवाणी बता देतौ। हाथ देख लीजिए। पंडित जी छोड़ माने दे, किया छोड़ छै? दे, छोड़ दे। किया छै? पंडित जी अच्छा, पंडितवा तू भाग के जेबे केम्हर? रुक। अच्छा पंडितवा, आइ तोरा बताबै छियै। एहिठमा तऽ कोइ नहि छै, हाथे झाड़ा फिर लै छै। आइ जोर से लगल रहे। निकल बेटा, निकल नुनू। बाप रे बाप, बड़ा जजमान हमरा खिला देने रहा। आहा। अरे बे, तऽ कोइ नहि छै। के हरा देलक हमर ई लोटा? आब की करब हम? पेंसू कतऽ से ले? ई लुच्चा लफंगा सब कतौ हमरा बात नहि हुए देता। आब की करब? तो छेछाड़िए काटि लै छी ओरिया के। की भेल यौ? अरे भाइ, यौ की भेल? अरे हे यौ पंडीजी, हे हे, अइलो तोरीमे। हे यौ की भेल पंडीजी? यौ पंडीजी, अइलो तोरीमे गाय एना एना किया करै छै यौ? की कहियौ यौ? हँ, की भेलै? अरे छछारा फेलौ ने, छोरा छै लुच्चा लफंगा सब पैर हरा देबै। गेलौ छछारी काटि लै छियै, गेलौ छछारी काटै ले, कबो छुआ ले गेलौ। हे, अरे तऽ बगलमे पोखरि छलै ने यौ पंडीजी। हे, देखौ देखौ कने यौ पंडीजी। हँ, अहिना अहिना रहू, अहिना रहू पंडीजी। आता, ए बाप रे बाप, आराम बुझाइया? हैं? हँ, कनि कनि आराम बुझाइ छै। ए, ए, पूरा सब ठीक भऽ गेल। वाह, ए माय, सौंसे हाथमे लागि गेल यौ पंडीजी। ए, की छी? की भेलौ? हैं? की भेलै? ए, पानि लऽ कऽ नहि आयल छलियै? पानि लऽ के तऽ आयल रहौं। ललिया छौड़ी नहि छौ? बे पाछू से एलै आ पानि हरा देलकै। हम देखबो नहि केलियै ओकरा। आइ जाइ के ओकर बाबू के हम घर पर जाके कहबै कि बेटी के ओरिया के बान्हि के रखने रहियै। अरे तऽ पोखरिमे जाके गाड़ि धैतौ ने। ई लालिया के दोख दै छथिन। चला, पंडित भऽ कऽ गाँड़ि हन्ना एना रगड़ै छल। चलो, आइ पूरा गाममे हम हल्ला करै छियै जे पंडीजी झाड़ा फिर लेलकै आ गाँड़िमे छछरिया कटलकै। ई चल ने पंडित, आ हम गाममे प्रचार करै छियै कि है के का गाड़ि नहि धोलकै, छछरिया मारै छलै हँ। चल, आबऽ तू गाममे। हौ पंडीजी, तोहर नोस तऽ हम पकड़ि लेलियऽ। लालिया तऽ केवल तोहर ढेके ने खोललक। आ हम तऽ जाइ छियौ पूरा गाममे अब ढिंढोरा पिटबऽ जे पंडीजी पानि लऽ कऽ नहि गेल छलै आ हगलकै, पानि नहि छलै तऽ छछरिया मारलकै, कबौच लागि गेलै। आब तऽ कबौचे जकाँ हम सौंसे प्रचार करबा गाममे। बबुआ, सुन सुन सुन। हे हे, हटले रह, हटले रह। कहू तऽ पंडीजी, ई झाड़ा फिरै लए गेलियै, एँ, छौड़ा सब तंग करैए, पानि खसा दैए, ओम्हरसँ केओ ढक्का घिचैए, ओम्हरसँ ढक्का घिचैए, छछरिया कटै छी। ऐ यौ, घरमे जे शौचालय बना लेब, एँ, तऽ ई बन झनमे झाड़ा फिरै लए नहि ने जाय पड़त आ इज्जतके झाँपि कऽ ओहिमे रहब। अरे, अखन तऽ सरकार जे छै घर घरमे शौचालय बाँटि रहल छै। 12,000 टका सरकार दै छै शौचालय बनबै लए। आ जजमानकामे जे पाइ बचैए ओकरा जोगा कऽ कनि राखू आ ओहीसँ एकटा नीक शौचालय बना लिअ। अपनो जायब, पंडिताइनो जायत, धियापुता सेहो जायत, तखन तऽ ई गामके छौड़ा सब जे छै ढेका नहि ने घिचत। ठीके बौआ। दिमागमे आयल। ठीके कहला तू। आब आँखि खोलि देला हमरा। काल्हि कि ना हम बाथरूम बना लै छी रे। बना लै छी ने? हाँ। आ हे, 2-4 हजार टका यदि घटि पैंच हम दऽ देबै, लेकिन घरमे बनाउ शौचालय। ठीक छै बौआ। कहू, आशीर्वाद। सरकार एते प्रेफरेंस दै छै, पंडिताइ करै छी आ ज्ञान नहि अछि। अपन इज्जत के ढापि कऽ राखब तऽ बनेबै ने शौचालय? हाँ, बना लेबै। हैं?